ये सुनू ना। कहू ना। हर भौजी के छली फोन के लेकिन ने। हाँ। त हर भौजी कही आबऽ लागे, चलू ना। आ हमरा दिया नहीं कुछ कहलक? अहूँ दिया के छली जे कतऽ हब दुल्हा, हम की? कहली घरे में है। आ ये जाइला तो जब है, देखी जी भैया भौजी अकेले ये मारे काम है, अघन के समय है। अघन के समय ही तो कथी भऽ गेलै, भैया भौजी कहा नहीं लेती से आय? है तो उ दुनू को ये केते करती, पेरा नहीं जाती काम करित करी। कथी ला पेरा जती? घर के काम करती तो पेरा जतै, कोनो ओकरा काम करे के क्षमता नहीं छै से। तो अकेले है भैया आ भौजी तो नहीं पेरता, ओहि में अपना दुनू कोई रहबी तो चारि कोई भऽ जती ना। नहीं चलू हमरा नहिरा, हम नहीं से। हमर भौजी कहलक आब। तो भौजी तो कहलक आबे के, तो नहीं कहली कि 10 दिन के बाद आए? नहीं, भौजी कहै छलै आउ ना। अरे कथी लागल है? अरे तोरी के फुलकी देखली कि नहीं, फुलकी लागि गेलै। तो सुनू ना, भौजी के कहियौ कि 10 दिन बाद 15 दिन के बाद अबै। हे भौजी कहै छै जे बौआ आउ ना कहि कऽ, जे कते दिन भऽ गेल गेलो, आ सही में कते 1 महीना भऽ गेलै हमरा एला। से तऽ बुझली 1 महीना भऽ गेल अयला। तऽ आ चलू मानि ना। लो, भैया तऽ खेती पाती करै छै, हम चौक पर दोकान करै छियै। आँय, दोकान कते दिन बंद करबै? आ भैया जे दोकान पर जेतै तऽ फेर खेती पाती के करतै, धान के कटतै? मेहनत कऽ लेतै भैया दुनू चीज। से तऽ भैया कोनो चिरा जेतै तऽ नहीं जाय के मन है तऽ क्यों ना साफ है, नहीं जाय के मन है से तऽ बात हमरा दया, हम अपन चलि से जाय। बात नहीं। देखियो भैया साँझ जे राति 9 बजे 8 बजे तक लग ओ काम करी है, तकर बाद भोरे जे उठी छै तऽ चौरी में जाइ छै। आ भौजी देखै छी अहाँ तऽ कोनो कामो ने हाथो ने बटा दै छी। कथी करै छियै घर में? अइया अहाँ तऽ कपड़ो नहि छी पहिरले, आ बैसल छियै। अहे रे बा, तऽ कप गजब बात करै छी। मेला देखे जाइ छी जे कपड़ा पेनो। अइया अहाँ के नहि कहले छलियै जे आइ नहिरा कनी चलब? दू तोरी के तऽ लेट भऽ गेलै, तऽ अभी जा होती ससुराल। लेट भऽ गेलै तऽ कनी जाउ ने ओकरा आदित्य, आदित्य पापा से लऽ ले मोटरसाइकिल कनी। ए आदित्य के पापा जेना मोटरसाइकिल हमरो लागी किन ले है। हाँ तऽ कहबे ना, फेर काल्हि सबेरे चलि आयब। देखी ना भौजी केना रहै छै बतिया भौजी अइया कोन जरूरी है जनाइ के, काल्हि चलब तऽ न होतै। ये जाय के जरूरी तब न कहै छी, नहि रहितै जरूरी तऽ हम कहिती। तऽ सुनू हम कहै छी हम नहि जायब, हम मोटर बल्कि चलू तब रिक्शे से अथी टेम्पू कर लीजिए वही से चलो। ये जाओ ना कनी तोरी के हम मोटरसाइकिल से नहीं जाबे, मोटरसाइकिल हमरा आबे न करी बढ़िया से चलाबे न, हम से से। मोटरसाइकिल से जबे। हम नहीं जेबे मोटरसाइकिल हम से। मोटरसाइकिल से जबे। नहीं हमरा आबे चलाबे बढ़िया से। आबे या चलाबे, अहाँ के हम देख ले छी चलाबे। हैं? ओतऽ जे गेल रहे तऽ केना चला के तऽ लाइसेंसो रहे के चाही ना। ओते साँझ के लाइसेंस फाइसेंस। साँझ के रहे छी पुलिस रोड पर। ये जाओ ना लो, अब जाओ कभी कनी। अहाँ के इहे आदत हमरा नहीं बढ़िया लगी, जिद करैत रहै छी। हाँ हम जिदे कर छी तऽ नीक रहै है, जिद पर कोनो चीज होई ना। आ साँझ भऽ गेलै काल्हि चलब तऽ की भऽ गेलै? जरूरी है के तऽ जब काल्हि भोज है। ए बाप रे बाप, भोज है जरूरी ही आइए। तो बड़ी बात। छोड़ दियो काल्हि खनी जाब लियो। कथी जाय के लागी तऽ अपने जिद धैले रहै। ये तऽ उ मालूम नहीं जदी के मोटरसाइकिल नहीं जदी तब बुझल जदी। जा मांगलिए पहले एको बच्चे, कहलिए एको बच्चे। नहीं भौजी देखै छी केना बगा है। जब कि हम भिनसरे कहलिए जे कनी साँझ में हाँ। चलब उम्हर। सुनू ना कहै छी काल्हि खनी चलब। अखन जाओ ना, तू काल्हि तोरी के चलि खाली जायब जिदे सबेरे। रची करै छी, दिमाग खराब करैया। जिद्दे करत रहत कोनो चीज में, बुझाइत रही पहाड़े कथी हम तोड़ के लागी। ठीक से पकड़ मौगी। ठीक है से पकड़ लेती गाड़ी की लेती की कथी की दबा के। टेक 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 ट्रैक्टर जकाँ चलै छै पहिले। अरे रे बा, तऽ माय देलक तऽ कोनो छल गछने छल तब देलक। तऽ देखी ने बीचे रास्ता में धान पसारि देने आ बकरियो है बांधि देने। हे, अहूँ तऽ बकरी ओकर खोले देलू, हमरा के मारि के झरकती केहन आदमी नहीं जनै छै। सुनू ना। चलू ना घरे लऽ कऽ चलू ना। घरे जेबै? चल अपना घरे चलो लऽ कऽ। हे लेकिन कान देखी ने बकरी के कते बड़का बड़का है। रखू ना, खाली यही रखबै, हम ही रखिए। देखी ता कते सुंदर है, हमरा रंग एकर बड़ नीक लागल। एकर तऽ हमरा कान नीक लागल। ठीक है। हरन लेके मांगू भेलै। पूरे हरिन जगह कान है, देखियो ना। देखियो अब एक एकर मताई बड़ दूध करे बुझलिए। हाँ इहो होते दूध करके। हाँ इहो होते। बच्चा सब देख छी कते नीक नीक आ है। एगो बकरी से अहाँ के गांव में घरे कय गो बकरी हवा, आ इहो देखू एगो बकरी से एक गो बकरी होते। हाँ देखियो ना कते नीक है। बजबो कैलिए। ये कत्ता छिए? ये या छिए। ये अहाँ के तऽ खाली घरे में घुरि फिर के बहुत काम बाकी। अभी कथी अहाँ नया गेट के जाइ छी खोलऽ? पहिले देखै छी घर सब। सुनू ने कहै छी। हाँ। जते जे ए सुनू ने, बाप रे, छल रे बदल करै छी। अही रहब ना घर में कि दोसर कोई छल रहतै? रे बदल नहि करू। गाँव में एहन घर केओ बनलै बनेलकै या हमर देखियौ घर। धीरे धीरे बोलू ना। सुनू, अब कते रुपया रहे लेने? 17-18 लाख रुपया रहे कर्जा लेने। बस सब तो यही में लाग गेलै। अभी बाउंड्री ताउंड्री देवे के बाकी है, एमे गेट उट लगावे के बाकी है, खिड़की तिड़की लगावे के बाकी है। दू गो में गेट लगाबे के बाकी है। पेंट सेंट करे के बाकी है। आ सुनू ना, यहू पैसा के तऽ ओकरो पैसा के 1.5-2 साल भऽ गेलै। आ भऽ गेली तऽ जहिया होती तहिया दऽ न देबै। घर तऽ पहिले फिनिशिंग करा लेब ना। बुझली, घर फिनिशिंग करा लेब। फूस के घर रहे तऽ देखली अड़ोसी पड़ोसी के घर तऽ नहि, हमरा घर बना दू, घर बना दू, घर बना दू। तऽ कर्जा ब्याज पर लगे 17 लाख 18 लाख रुपया लगे घर ई बनेली। जे रहे आँय, जहिया अपना सबके घर दुआर नहि रहे तऽ केना करे? आ देखी ना, आ एकरा पेंटो ने भेलै, ई प्लास्टरो ने भेलै। प्लास्टर के पेंट के बात करै छी। भीख प्लास्टर मांगा सब सब भेलै नहि नहि कर। है ई। छत पर बैठ के कहले ने टांग हिला के रहै छी, एहि मुँहे घूमि के बजे। हम कथी कहै छियै, 17-18 लाख जे कर्जा है से हबे करे, ओ आइना काल दऽ दए देबै। आँय, आ एक पैसा और कनि मनि पैसा लऽ लै छी आ घर घर के पूरा फिनिशिंग करवा लै छी, रंग तंग सब करवा लै छी। यहू मौगी के जे रहै छी ना, एगो कर्जा सधबे ने करै, एगो कर्जा लगी है मारि कऽ। आइने काल कर्जा सैधे जेतै ने कोनो। केना कके? अखने मरि जेबै? आँय, मरत तकला सधा देबै जकर ले लै छी तकर। आ देखै छियै, इहो बाउंड्री देवे के बाकी है, आ पैसा हेबे न करे। तऽ वही आब दुआरे। कोन के देतै? कोन नाना देतै तोरा पैसा कर्जा? ए महाजन सब कते रहै छी यौ। अपना गाँव में नहि तऽ दोसर गाँव में, दोसर गाँव में नहि तेसर गाँव में। ये कोई के तऽ पैसा ले लै छी से देबे ले ने पार लगलो। ए तऽ ओकरा आइ निकालि देबे न करबै। आ उ बड़ी रार आदमी है। रार आदमी है तऽ अपना घर में रार रहतै ने तऽ बड़ ए, बड़ कथी कऽ लेतै? ओहि दिन देखलियै ओकरा बाजार में, आ ओकरा पर जे हमरा नजर पड़ि गेल, हम बाजार में से भागि गेलियै। तगेदा जतत मन होइ छै तते करे लगै छै। उ सब उठल्लू आदमी बुझलियै, रस्ते पर तगेदा करऽ लागी हे। आ उ सब कहै छै अपना सबके उठलू। कैला जे कर्जा लऽ कऽ घर बना छी तै लागी? हाँ। यौ, घर के शौक तऽ लोग कथी न कथी करी। घर द्वार रहती तऽ कथी से कथी कऽ लेब। आइए। एक बात, आब कते कर्जा लऽ लेबी तऽ बाउंड्री ताउंड्री सब भऽ जाए? हमरा बुझाया 6 लाख रुपया जे लऽ लेबै ने। 6-7 लाख। हाँ, तऽ तऽ पूरा पेंट सेंट सब भऽ जायत ना? पेंट सेंट, बाउंड्री ताउंड्री सब भऽ जायत। नमस्कार श्रोताबिन, जो अपने सबके ई हैप्पी मैथिली चैनल के वीडियो जो अपने सबके नीक लगैत है तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब आ कमेंट जरूर करब। आ एहने हँसते रहू। जी, धन्यवाद। धन्यवाद।